गोर लागै छी अहाँ सब मिथिलावासी को हमर प्रणाम छी। बिहार सरकार द्वारा 19 जनवरी 2020 क प्रस्तावित मानव श्रृंखलाक तैयारी क्रम में मधुबनी जिला प्रशासन द्वारा स्थानीय लोक के एहिमे बेसी से बेसी सहभागिता लेल मैथिली भाषा में अपील कयल जा रहल अछि, जकर सराहना स्थानीय लोग बढ़ि चढ़ि कऽ कऽ रहल छथि। जानकारी दी जे मधुबनीक जिलाधिकारी शीर्षत कपिल अशोक एकटा अपील पत्र जारी करैत मैथिली भाषा में लोकसँ अपील कयलनि अछि जे पर्यावरण संतुलन लेल जल जीवन हरियाली, समाजक कुरीति जेना बाल विवाहक रोकथाम, दहेज प्रथा उन्मूलन के समर्थन में आमजन 19 जनवरी के रवि दिन हाथ से हाथ जोड़ कऽ एहि मानव श्रृंखला के सफल बनाबैत। ओतहि दोसर दिस बेनीपट्टीक एसडीएम मुकेश रंजन सेहो मैथिली भाषा में वीडियो जारी करैत लोक के मानव श्रृंखला में बढ़ि चढ़ि कऽ हिस्सा लेबाक अपील केलनि अछि। समदिया डॉट कॉम लेल अक्षय सन्नी। सब जनमानससँ आग्रह करैत छी जे जल जीवन हरियाली, बाल विवाह एवं दहेज उन्मूलन तथा नशा मुक्ति अभियान अभियानक समर्थनमे दिनांक 19 जनवरी 2020 कऽ रवि दिनक दिन कऽ 11 बजेसँ लऽ कऽ 12 बजे तक निर्धारित मार्ग पर आबि हाथसँ हाथ जोड़ि कऽ मानव श्रृंखलाक निर्माण करी।